की भेल बुचिए? की कहब, काल्हि खिना जे एकटा समोली प्याजी ले लेल रहे, पुछवा कहै छलै कि काँचे छै प्याजी, तोरा दोकान में नहि लेबो आइ दिन से। काँचे छै? एहन नीक से बनबै छै, काँचे छै? बढ़िया से कनि कर लगाओ। अयो एहन कतऽ कर लगबै छै बुचिए? और ई समोसा जे खेलकै तब ने गाय कर आबैया। समोसा जे खेलकै ओहि समोसा में एकटा पेटारी मैदा नहि सानने रहियै बढ़िया से? की कहब, हम तऽ चलनी लाके चलि कऽ देने रहियै, तैयो क्या नहि गेलियै, केना कऽ चलि गेलै ओहिमे। एहन नीकसँ छानै छियै, देखियौ तऽ केहन लाल लाल के छै। कड़क लगेबै कनि, बुझलियै? ठीके छै, बढ़िया से छानू। आरो तोरी कतऽ तऽ लिट्टी समोसा बिकै छौ रौ। देर कथी के, चल खाय ला। चल। ए लिट्टी केना दै छियै? 5 रुपए। समोसा 5 टके बुआ। कथी के बिरा? दियौ, एगो लिट्टी एगो समोसा। एकटा लिट्टी समोसा एकटा लिट्टी। अलग अलग दियौ ने, एके मे खेबै। अलग अलग ले। चटनियो दियौ। चटनियो लेबही? अलगे अलगे ओहिमे लए ले ने, ले। आरो बहिन लिट्टी जे छौ पूरा मस्त लिट्टी छौ। हमरो तो पूरा मस्त छौ। यौ लिट्टी समोसा के पैसा दही। पैसा तो नहि छौ। देखै छौ, नहि छौ, हमरो नहि छौ। यौ हमर नाम उधारी लिख लियौ। तोरा नहि बुझल छौ लिट्टी समोसा जे खाली फुलचोभी के दोकान उधारी नहि होइ छै? लिख लियौ उधारी। उधारी उधारी नहि होइ छै। एकटा काम कर, बुझली? लिट्टी समोसा खेली ने, हमर बर्तन बहुते छै, कपड़ा खोलि ले, बर्तन माजि दही। फुलचोभी के दोकान पर तहिना होइ छै ने भौजी? हँ बौआ जी, ओहिना होइ छै बुझथिन। हँ बर्तन माजै टा पड़तौ। तऽ बर्तन भरि दिना माजि देबही तऽ साँझमे खोलि देबौ। तब कपड़ा खोल भौजी, कपड़ा खोलि खोलि दो। जाय कपड़ा खोल ना, बर्तन धो ना। खा लेलियै, मुँह उठा के चलि आबै छी खाय लए। रुपैआ रहै छौ नहिये ने? पैसा नहि रहै छै तऽ किया आबी फुलचोभी के दोकान पर? फुलचोभी के दोकान जकरा पर रुपैआ उधारी नहि नहि रहै छै। छै नहि आबी खाय लए। हँ जल्दी जल्दी चलू। अरे भौजी की भेल बुचियै? एगो कपड़ा खोल, हमरा लाज एतै। खाय दिना लाज नहि भेल छलै? छुपैमे अहाँके बड़ चिकन लगैया। आँ पूँजी फसल छै कि ओहिना छै? तऽ कोनो से हमरे दो तऽ ककर दोख रहतै? ठीक छै। अरे कपड़ा खोल ने, तोरा कथी लए ताकै? हम दुनू ननैद भौजाइ मे बात है, तू कथी लए ताकै छी? हमरो खोलऽ पड़तै कपड़ा? तू महाराज छी, खोल। अच्छा ले, खोल दै छी। हँ लिट्टी समोसा खाय तोरा जेना लाजे नहि भेलै, कपड़ा खोले तोरा लाज होइ छै। पैसा केना लाबही? तऽ खोल ने, तऽ कथी ताकै छै हमरा दिसन? तखने नहि छै कहियो। ले ला बर्तन और ले बर्तन ले। ले बुआ माज। भौजी हँ बर्तन तऽ माजै छै। हँ पानिओ के पानिओ खतम भए गेल छै, बुझलियै? हम पानि नहि आबै लाबि दियौ ने पानि। पानि लाबि दियौ। कथी जाबे हम आबिए तऽ बर्तन माजि कऽ रेडी रहैके चाही, नहि तऽ हमरे नाम छै फुलचोभी। सुनै छी कि नहि? पानि भरि लै छियै आओर चलि जेबै। आ फुलचोभी तऽ एकटा खोजि लेलकै, बर्तन मजबैत मजबैत भरि सब बर्तन मजा लेतै। लिट्टी समोसा खाय लए चलि, जेबमे पैसा रहल ने लिट्टी समोसा खाय लए चलि आइए, हम सब बर्तन मजा लेबै। और या पानि भर लिअ और चललियै हम। कखने रास्ता पर फुलचोभी चलै छै, तोरा आगे नहि तऽ चोभिए पर रहै। के छै यौ? बड़ी बढ़िया से जा रहल छै। जाके देखियौ ने के छियै। राखू मर के केना जाइ छै? के छियै उ यौ? चिन्है नहि छियै? यौ जान पहचानमे तऽ नहि आबै छै, आइ फर्स्टे बेर चौक पर एलियै। चलू ने ओकरा से पूछबै। अहाँ पूछब, हम नहि पूछब। अहाँ पूछब, हम नहि पूछबै। मर दे, नहि तऽ हमरा कहै छै पूछ। अहाँ पूछबै ने तऽ ठीक रहतै। अयो अहाँ सब दिन आबै छियै, हम पहिले बेर एलियै चौक पर। अहाँ बात भए जाइए ने फेक फका वाला। चलू। अच्छा मरद नहि ने छियै, हिम्मत नहि काम करियै अहाँके। चलू पुछबै हमी, चलू चल। दोस्त एकदम टाइट माल छै। अरे कतऽ जा रहल छियै यौ? कतऽ जाइ छी? पिठिया चल केना छै कहियो। नामे से तू चिन्हबी? कहबै तब ने चिन्हबै। कोन काम छै से? बाप कहै छै कोन काम छै? हमर नाम कहबै तब ने। हमर नाम छै फूलचोभी। फूल पर बैठे वाली? नाम छै हमर फूलचोभी, तऽ फूल पर बैठे वाली? नाम छै हमर फूलचोभी। कते बढ़िया नाम छै अहाँके फूलचोभी? आ कोन काम छै तोरा आरके? कतऽ गेल रहियै? पानि भरे लए गेल रहियै। हमर भौजी कहने रहे पानि भरि कऽ नेने आबै लए। पानि भरल गेल? हँ, दोकान छै हमर। कथी के दोकान यऽ? लिट्टी समोसा चॉप और के। दोस्त आँय हमरा सुन न, लिट्टी समोसा खा लेबही, ओते सब बात विचार हेतै। दोस्त संगमे पैसा छौ कि नहि छौ? दोस्त दोस्त करै छी, लिट्टी हम समोसा आबै छियै ने। अभी? कतऽ छै दोकान, कतऽ? कचनरबा छै। हे दोस्त, लगेमे छै, चलू ने। कचनरवा चौक पर दोकान छै? हँ, बड़ बढ़िया दोकान छै, हमर भौजी केने छै। कथी नाम छै दोकान के? दोकान के लिट्टी समोसा वाला फुलचोभी के दोकान नाम से दोकान छै। चल आबै छियौ। एबी खाइ लए? एकदम यौ। हे, पूरा बढ़िया बना के रखने रहियै। हँ, हमर चॉप जे खेबी ने मन लग खेबी, आइ मन लगतौ खाय, बुझलै ना? जी सब पानि धप दऽ गिर पड़तौ। ठीके कहै छलियै हे। तऽ ठीके छै, तऽ चलि जायब। आब यहाँ की? ठीक छै। ओहिठाम से बातो चित हेतै। ठीक छै, हम जाइ छियौ तऽ। अहाँके तऽ बुझाइए झटका लागि गेल, बुझलियै की? दोस दोस करै छियै, लिट्टी समोसाके झटका लागि गेल। चलू, ओते दोकाने पर बातचीत हेतै। कड़ाहीमे गरम रहै छै लिट्टी समोसा, तऽ देखब खाय बेरमे कनि हवा फूकि कऽ खायब। हेतै दोस्त, चलू ने ओतऽ तऽ पहिले। चलू, ठीके छै। चोभी लिट्टी एंड समोसा का दुकान, कुछ कचरी भी मिलता है यहाँ। कचरी दुकान। या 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 या। दोस्त दोस्त, यहाँ चिन्ह चिन्हिया? हाँ। हमरा चिन्हैमे नहि आबै छलै, आ छलै रस्तामे जे ओहि दिन देखने रहियै ने, ठीक चलि आयल छलै। अखनी देखलियै से चक्कर। चिन्हलियै अखनी? अब एक बेर आओर फ्रेश करै छी। अरे यौ, ने यहाँ छै फुलचोभी के दोकान, ताजा ताजा छै, अखनिये छानलकै हमर भौजी। अरे भौजी, रुपैआ 500 रुपया लागल, सब खा लेतै। पैसा छै, बुझलियै? आराम से खा लेबै, पैसा दऽ तो देबै। मार ना, जल्दी जल्दी बात ना, पैसा पैसा लाके। अच्छा दियौ समोसा और दियौ तऽ एकटा लिट्टी दए दियौ, एकटा समोसा दए दियौ। जी जी। दियौ ने, जल्दी लाउ ने, लेट होइ छै दोस्त। हँ। आलिया। नहि छियै यौ, लिट्टी समोसा खाना। ए, तू दथी ना। ना, हमर भौजी दै छै तऽ तोरा कथी? यहाँ रहै छै दोकान पर? कोन हम यहाँ रहै छी दोकान पर। हम काम और करै छियन, हमरा काम और। दोस्त। हँ। टेस्टगर छै? यौ, खेलियै तऽ अहाँ ने पहिले सुआदे पूछि लेलियै। सेंट नहि लगैया? अरे तोरा के बात मार ना, जल्दी जल्दी। सब कथी करै छै यौ? की यौ से खाइ छियै? तो कथी नियल छै एतऽ? बटन मारै छै कथी लऽ? बटन मारी के पैसा नहि छलै ने, समोसा लिट्टी छलै ने सबकर। ओ तोरी, अपना कते पैसा चलल है, टेंशन करी। ए, जल्दी जल्दी खा और लेब। प्याजियो छै गरम गरम, अखनिये छानलकै हमर भौजी। भए भए गेल। दियौ, पैसा दए दै छै। राखियौ ने हमर एक आदमी, कनि हमरा पानि ला तऽ। पैसा नहि हेतै तऽ दोस्त ने भागियो ने हेतै ने पहिले। दोस्त, यहाँ ढेरी पैसा रखने छी ना? तऽ कोइ जेबीमे राखने रहियै एहिमे। ओ पैसा ढेरी छै नहीं, देखियौ तऽ ढेरी छै। आब पड़ल ने 5 रुपया का लिट्टी समोसा महगा, जेबिया रहबे ने करै छै, पैसा राखि देलियै चौक पाप के। पैसा दियौ तऽ हाथ दऽ ना। यौ, हमरा अहाँ देखियौ ने, हम जाइ छी तऽ। नहि, अहाँ देखियौ, हम जाइ छियै। अच्छा दै छै। दियौ ने अहाँ। हमरा दै छै, हमरा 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 तऽ दुइए गो जेबी छलै, हम हाथ पर छलै, हम देबे नहि केलियै। ओ ए, भौजी पकड़ू नहीं आए पैसा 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 ए पैसा 5000 रखने रही घर में 50 रुपया रहे ना 500 त दखने रहू हम अकरा अकरा जेबिया महा नीक से हाथ दियो अकरे ल पैसा छै हम पैसा लाबै छी पैसा नहीं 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 रुकू ना रुकू ना भौजी पकड़ू ए पहिना बर्तन साफ करू ओतऽ पैसा देबे त बर्तन कथी साफ करबै कौन पैसा ले ना और नहीं कहता ना देबै छै पैसा नौकरी कर रुपया एक लेबे ने करैया ए निकलै छै पैसा आ जा रख लिया ए ना ये रुपया देखा के लाबै छै उठी हम दे दै छी ना ना करू ना उधारी नहीं ना सुन कहै छी पैसा वाला बात यार चल जा अरे उधारी नहीं है ना ए तो उधारी नहीं है तो ना ना बर्तन बर्तन धो बर्तन बर्तन कपड़ा खोल कपड़ा कपड़ा खोल हां कपड़ा खोल ना ना फूल चौबी के दुकान छै ना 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 कपड़ा खोल ना कपड़ा खोल अखनी पैसा छले ना पैसा ना कपड़ा खोल कपड़ा खोल के बर्तन माज दियो दुकान में चोर छलै पता नहीं और की चले पूछो ना केलू ना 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 कपड़ा खोल ना हमरा साथ औतिका में का लकड़ा रख ना ना कपड़ा खोल ना आयो ना तो लागिया पुलिस को हिसाब हम जान को जान देबे ना कपड़ा खोल ना ए कपड़ा खोल को लागिया ढला ढला अभी जा रबिया ना बर्तन माज ना पुलिस आबै छौ कपड़ा खोल ना अब खोल लै छै कपड़ा किनी काम बर्तन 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 माजू ना अरे मान माता गल छौ अन्य एगो माज ना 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 बर्तन माजू ना बैठ को बैठ को बैठू ना बैठे मत बैठू ना जुड़ी रे जुड़ी ओए यार हमरा ई रास्ता पैसा छले हमरा संगे 500 गिर पड़े हां कहां छु जेबिया कपड़ा झल या छले नहीं हाथ खोल चौबी के दुकान छै लेबो ने करबो तोरा हां नहीं आब यार नहीं बहुत ग्राहक छै माजो ना जल्दी भौजी ये काम करे छै तोहर अपन काम करे चल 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 रे हम एलियै त छुट्टी दिया